हर गाम समाजमे अहाँके तीन प्रकारके लोक मिलत। आब तरकारी से ओकर उदाहरण लै छी तऽ किछु लोक रहत तेरपत्ता जकाँ, सब्जी बनबै हइ तऽ फोरनमे सबसँ पहिले तेरपत्ताके देल जाइ हइ, भुजै हइ तऽ, आ खाइ लए बैठल तऽ सबसँ पहिले ओकरा निकालि कऽ फेक देलक। आ किछु लोक हैत धनिया पत्ता जकाँ, बनि सब्जी बनि कऽ तैयार भेल तऽ ऊपरसँ छिटायल, सबसँ बेसी स्वादके तारीफ ओकरे भेल। जेनाकि सामाजिक काममे अहाँ देखैत हेबै गाममे जे तेरपत्ता जकाँ काम करैए ओकरा फोटो खिचाबऽ से कोनो मतलब नहि, ओ जड़िसँ काम करैत रहैए, पूरा शारीरिक मेहनति करैत रहैए, सब किछु ओ करैत रहैए, लेकिन कोनो कोनो काम फंक्शन हैत जे फोटो खिचाबऽके बात हेतै ओकरा निकालि कऽ जेना तेरपत्ताके फेक दी तेना ओ बाहर भऽ जायत फोटो खिचाबै लए, सामनेमे चलि आयत जे धनिया पत्ता जकाँ रहैए, पछाड़ीसँ अबैए अपन क्रेडिट लऽ कऽ जाइए। तऽ किछु लोक खाली फोटो खिचबैत कालमे नजर आओत। आ तेसर प्रकार जे होइ छै ओ सब्जिएके उदाहरण लिअ तऽ अल्लू जकाँ। आ एहि बातके हम बढ़िआँसँ अनुभव केलियै यऽ, जँ कोनो नया कार्यक्रम आ फंक्शन अहाँ समाजमे करी तऽ किछु लोक अहाँके विरोधमे खाड़ रहत, किछु लोक सपोर्टमे खाड़ रहत, आ किछु लोक बिचला जे रहै से केम्हरो नहि खाड़ रहै, ओ माहौल देखैत रहै। देखलक विरोधवला पक्ष मजबूत भऽ रहल हइ तऽ ओकरे दिसन ई सब सब ढुलि गेल। देखलक सपोर्टवला पक्ष अगर किछु दिनके बाद देखलक जे मजबूत भऽ गेलै, सपोर्टवला पक्ष मजबूत भऽ गेलै तऽ ओकरे दिसन इहो चलि गेल। ठीक अल्लू जकाँ बाजारमे परोड़ सस्ता रहल तऽ अल्लू परोड़ भऽ गेल, आ कोबी जे सस्ता रहल तऽ अल्लू कोबी भऽ गेलै। ओहन परिस्थिति आयल आ भोज करऽवला जे गरीब अइ तऽ अल्लू भंटो भऽ गेल, जे देखलक उपलब्ध है ओकरे साथ मिल गेल। एहि प्रकार से हर समाज में तीन प्रकार के लोग होइए। लेकिन अहाँ सब कमेंट कऽ के बताउ कि अहाँ सब तेजपत्ता के श्रेणी में छी कि धनिया पत्ता के श्रेणी में छी कि अल्लू के श्रेणी में छी।